आवे वाला है, एको रति मंगरुआ के टेंशन छै कि बाजार जेबै नाश्ता पास्ता आनबै, एको रति जे करिए हमिये करिए। हैं, नहि अंगरो आर नहि बटार लके ई ने कुर्सिया लगा के रखे छियै। मंगरुआ रे बौआ, मंगरुआ कतऽ गेलै? मंगरुआ। हाँ बाबू। घरे में घुसल रह तू हरदम। अरे की बुझली? भेला कन? कनी काज टेम भागल जाय, कुटुमो आबे वाला है रे। टाइम भऽ गेल तऽ कुटुम आबे तऽ तू देखभाल कर, हम जाइ छी एखन। देखी देखी दे, अरे सार बहिन के देखे ले लो, तू भाग रहल छी रे। ए, बहिन के हम कोनो ठेका रखने छियै, तू अपन देखै। ए पागल छले, गाँव समाज की कहत? के कथी है नाश्ता? नाश्ता रे पैक कर दही, आबे कुटुम। कहाँ तक गेले हन कुटुम? कहने रहिए, हम फोन केने रहिए, हमे आ रहल चौक पे है। ठीक है तऽ जल्दी देखा गन रास्ता। आ जल्दी करिया बोली। हैं? जल्दी ओरिया जा पड़ी अब। हाँ तऽ देखू ना, तऽ चौक चौराहा पे होते तऽ लेने या साथे। हाँ ले, आ बुच्ची कहीं जल्दी कपड़ा आर किन ले बोली। तैयार हुआ होइले। कुर्सी आर लगा, बढ़िया से पोसा पोसी चाय आर बना के बना दिया। ठीक है। ठीक हो जा छो, हम देखो। देखा, चौक पे देखा। ठीक हो जा छो। ठीक ठीक। मिजाज में रहे के है। हाँ तऽ। बुझलियै? हाँ। बौआ। हाँ। तू ठीक छे ना? हम ठीक छियै। हाँ एकदम, जे देख ससुरा तोरा कारण कितना घटक घूर गेल। कथी ले? देखे ना तो रूप रंग देख के ससुरा कही के कहू टैक्स में रही है। टाइटे। टाइट में छै ना रे? हाँ। आ, ई बार फेल न होए के चाहिए। ठीक छै। अगर मान ले जे लड़की वाला तोरा देखतौ, लड़कियो देखिए, तूहू देखिए। हाँ। नाम कहतौ तो अपन नाम कथी कहबही? रे झखरू महतो। झकरू महतो। हाँ, आ बाप के नाम? झुनझुन। ए, झर्री महतो। झर्री महतो। है? बाप के नाम झर्री महतो आ तोहर नाम झखरू महतो। अरे हमर बेटा के होतै बियाह, यहाँ रुकू ना, हरा लेम कि यही ना तो जा रहे हैं। हमर बेटा के होतै बियाह कि डीजे बाजा बजतै, हमर बेटा के होतै बियाह कि डीजे बाजा बजतै, उमे होतै वीर के जे डांस कि जे शादी में डीजे बजतै। अहूँ नचबै ना? नचबै ना। हाँ, करकरा देबै के के कबरा डीजे लेबै, डीजे को लेबै, चलू कोनो वाला तै। नाश्ता आर के जोगाड़ कर लेबै, सब चीज के कर लेबै। आ तऽ की हो बता कहि के। अहाँ बता छियै ये। अहाँ बता छी। अहाँ बता छियै, देखा के चले ने। अहाँके नहि बुझै छी? जानी धरे छै। जी जी, हम सवारी हमर जा रहल हन आगे आगे। सवारी दा छै तऽ ओहि दा के न जेबै यौ, कि बुढ़बा सबके धक्का मार के जेबै? आँय? सुझैया नहीं है। अहाँके सुझाइया। आँख दौड़ी भोग देब हम। अहाँके आँख में लाठी घुसा देब, जाते ने उड़ू, बुझलियै? अच्छा, ई सब बात छोड़ू। अहाँ हमरा कहे के मतलब, हमरा बिंदेखलपुर जाए के है। बिंदेखल तऽ पूरी है छै। ये है। हाँ यौ। रसगुल्ला बाबू के घर। रसगुल्ला बाबू तऽ हमिये छियै। आ, तोरी के, देखियौ देखियौ देखियौ। अहाँके की नाम भेल यौ? झर्री महतो। ओ झर्री महतो यौ। जी जी। ए जा, अहाँके तऽ अथी करैत रहियै कि टाइम कखन एतै। देखियौ। देखै लए। समझ छियै यौ? हाँ यौ, समझ। जय राम जी, जय राम जी, जय राम जी, जय राम जी। अयो हगा जतियौ, हगा। हगा जा। अयो समय एते हगवा देबै अहाँ। आ एके बेर पेट दाबि दै छियै, उठा दै छी। खुशी में। की समय आ समधिन केहन छै, बताउ ना। आ समधिन तऽ एकदम चकाचक। समधिन के लऽ के एतियै ने तऽ लाइनो आर मारतियै ने। बाबू। आय। हमरा बियाह ई अंग्रेज करेबो। अच्छा सुना कहि के। की बोले ई छै सब? यौ? के लड़का है यौ? ये है ना लड़का है। बताउ, झगड़ू। बुढ़वा से बियाह करतै? ना ना। आयो आयो यौ, अहाँके देखाय ने चश्मा पीन लै छै तऽ हीरो बुझै छै अपना जमाना की? आँय? नहीं नहीं। आ कहलू चलू चलू, हाँ, नहीं, ई कहलकै हाँ। जे इहे छथिन लड़की के बाबू। ओ ई कहलकै? हाँ, हाँ। हाँ, हमिये छथिन। इहे छथिन। हाँ, तऽ चलू, चलू समझी। चलू। की कहू चलू, आबै आर में कुछो दिक्कतो भेल? दिक्कत कहाँ भेलै? हाँ। सवारी न मिललै। आ कहलू ए बोलेरो वाला के कहलियै, उ बयाना फेर देलकै। बोलोरो वाला नहि छै, बोलोरो होइ छै। आ उहे उहे। हाँ। आ होपारी वाला? हपारी नहि, ई चप्पुल कहै छै। ना, होपारी होपारी। सोपारी। हाँ। ओ। तब जे है से मनोज के धैली हम। ई आयो समय। आँय? आगाँ भरि गाँव में गाड़ी नहि मिलल तऽ अहाँ साइकिल से खता। अहाँ भाड़ा पर ललियै हन, भाड़ा पर। ओ भाड़ा पर, चलू आब। चलू, चलू, भाड़ा चलू। ताड़ा छू आ कहलू की? हाँ। चलू जल्दी, तेजी में चलू। चलू तऽ आब आब कते दूर होतै? आ गेलियै। बुझियो तऽ हमर बाबू केहन कंजूसा है। कहलिए हो बाबू कुर्सी लऽ ला 4 गो 5 गो नया नया, आ से कुर्सी नहीं लेलकै हन। ई टुटलाहा कुर्सी कर कुटुम के जे देतै तऽ बेइज्जतीये वाला बात ना होतै, आ से नहीं सुनलकै हन। हमरा की है बेइज्जती उ ना होतै। देखा तऽ ई सरलावा टुटलावा कुर्सी कहलकै हन ये लगा। आँय घर दुआर बनेने है, गाड़ी घोड़ा खरीदने है, लेकिन घर कुर्सी नहीं ले है जे कोई कर पाहुन एतै तऽ बैठतै बढ़िया से। हमरा की है आबे तऽ आबे दियौ, हमरा ऐसे नहीं कहत, हम लगा दै छी अपन। कथी के व्यवस्था बोलू ना। करी, नाश्तो पानी। ये है अपन दुआर छै। हाँ ये अपने दुआर छै, हाँ, सब हाँ। पलट अपने है। जाओ। हाँ हाँ बुझियौ। बउआ मंगलवा रे। ओ बाबू प्रणाम प्रणाम। हाँ, प्रणाम। हाँ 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 हाँ। बउआ हाँ बैठू बैठू। खाली तकबे करी कि पानिओ हारी देबी। एना मारे कर कुटुम के सामने हैं, खाली बेइज्जती करत। चलू। बैठू ना अहाँ सब कैला बैठू ना। बैठू। कोनो दिक्कत उक्कत नहीं ना भेल अहाँ सब? नहीं, नहीं, सरकार, ना। बढ़िया से एलियै हन ना? ना, ना, बाबू किताब- बैठू। बढ़िया से बैठा बाबू। वो है। अच्छा ठीक है, ठीक है। ठंडा में लगाऊ ना, ठंडा में रह लगाऊ। दियो ना समझ रह दियो हाँ। कुछ दिक्कत अपने है। अच्छा। कोई कुछ न ल देते। दे बुआ बढ़िया से लिया पाहुन भर के लिया। समझ के दही ना। अच्छा ठीक है ला। भुसकार में से पानी निकाल लिए। ना हाँ। समय दुकानी है ना गर्दा पड़ लोटा गई। सब जे छलै ना छज्जी पे धैल छलै। अच्छा, अच्छा। हाँ, उहे लोटा मारू ना उटा में होतै। आराम आराम से मारू ना। कोनो दिक्कत ना ना दिक्कत के बात ना है। हाँ। आब जाओ।